अहाँसभके कहियो बुझायल अछि चाहे कहियो भेल हैत अहूँसभ सङ्ग जे कोनो फंक्शनमे गेल हैब, चाहे ककरोसँ भेटैत हैब, चाहे साथिए सभ सङ्ग खूबसँ मस्ती भऽ रहल छै, खूब हँसी मजाक होइत रहल, खूबसँ गपशप भेल, लेकिन तैओ मनमे कतहु ने कतहु किछु खाली जकाँ बुझायल, किछु खाली खाली लागि रहल लगैत रहै छै, किछुके कमी बुझाइत रहै छै जेना। आब से किया होइ छै तऽ आब तऽ सभ सङ्ग होइत रहै छै, मुदा ओ तऽ सभ एज ग्रुपके लोकसभ सङ्ग होइत रहै छै, बहुतोके होइ छै, लेकिन बेसी कऽ कऽ ई जे होइ छै एकटा किशोर अवस्थामे, एकटा किशोर किशोरी सभ सङ्ग बेसी होइ छै ई चीजसभ। आब एकर जे विश्व स्वास्थ्य सङ्गठन यानि डब्ल्यू एच ओ के अनुसार 20सँ 25% किशोर किशोरी सब ई अवस्थामे मानसिक रूपसँ स्वस्थ नहि रहै छै, ओकर तनावमे रहल। एकटा इहो मुख्य कारण छै। आ भऽ सकै कि हार्मोन्सके चेंजेसके कारण होइ छै, मूड स्विंग्स बेसी भेल ई समयमे, कन्फ्यूजन रहल, ओहू सबसँ।